जाइ छी हम माल जालके कुट्टी सानी लगा देबै ने तऽ कमतीमे तऽ अर्राट तऽ नहि मारतै आओर कतबो खाइ लए दै छियै तब अर्राट मारिते रहै छै। जाइ छियै एक पैसा लारे लार तऽ काटै लए पड़तै, पुआरे लए लेबै आ धए देबै एक पैसा, खाइत रहतै अपन भकसा भकसा के। यो माल जालके कहिया ई बुढ़िया बेच लेतै सो ठेकान नहि छै। बेटा ट्रे फीसेमे रहै छै भरि दिना, ई हमरा लग काम करबैत रहै छै भरि दिनमे भरि दिन। जे खसुआ कहि के बाप रे कते कुटिया जगह कटि गेल छै सब चीज। हे ई की निकालबै छै यहाँ से मुठिया ने केना लए कऽ चलि जाम हम। भागो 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 ए हम छियै तोरी के अपनो घर वाला कने चिन्है छी के केहन गेलियै एते तऽ ई तऽ तते ठीना हल्ला करते नहीं जा का मरि गेल छै ये। ओकरा ककरा ने मारि के पुआर तर में धिया देने छै ये। अपना पुआर तर में? हाँ ये। कोई माँ? हो बाबा। ऐ माँ? रुकू ने ये। हो बाबा। कोई सिका छै? गो सास अटक गेल छौ मेहरू। गोबा। गौआना से एलियो। एक मुट्ठी में से पुआर ले लियो, एक मुट्ठी ओहि में से कोन कहाँ मुर्दा ओहि में छौ गो। ऐ माँ? गो नहीं उठावे गो। गो गो में फेर चिल्ला देल जा। गो गो में आप झूठ नहीं कहै छियौ गो, मरि गेल छौ केन गो, के आबि कऽ तऽ सुतिया देने छै गो। गो गो बा। अरे रामलाल छै कनिया है। नहीं ये मैं नीक से मुँह देखू नहीं ये। हे रामलाल छै बोले हम देखलियै, हम नहीं चिन्हबै अपना बेटा के। ऐ तोरी के। अरे तो यही में कथी ला नुकायल छी रामलाल? कपड़ा के गहूम में मुलका पानि चलि गेलै, माय के मुलका गारि पड़ि गेलै, छुटलै। ये कथी ला गहूम में ढुकल छै ये? एगो कते तर में घोसियाल रहै, कोइ जखनी माघ महीना समय छै, पूस महीना कोइ जे साला ठोकि देतियै ओहिमे आगि तापै लए मरती ना। ऐ तोरी मोटी के ना एहिमे नीको लगै छलै, अहाँके तते गरम लगै छलै जे कनि एकला के कथी ला तू कथी का डर भेलै तू एहि तर में घोसियाल छी? कपड़ा के खेत में पानि ये चलि बाहर गेलै, मुलका बुझि हे गेलै। गो, हे देखी गो। झाड़ि दे, अथी आबू, ये, ये लाबू झाड़ि दे। हे देखी। मैं के एहिमे नीन खोबै छलै गे। हे गै देखी गो, भरि कऽ हम कहै छलियै कि जे खायब एतै खेत तब एतै। ए तोरी का गेली दुआर आर पर नहीं आयल रहो? नहीं कोई नहीं आयल आ रहे। आयल छल मैं ये गोरा। ई रहे अंगना में, हम तऽ हम खेत चलि छलियै। गेलियै। हम तऽ नहि चिन्है हम छियै बुढ़वा कहलियै, सबके। कतऽ जेबै, माय लग जेतै तऽ माय बजबे करतै, तै खातिर मुँह उड़ा गेलियै। उ गारि ये पड़ै दिए छलै। कोई, हम तऽ देखै कहलियै कोई मरि गेल छै बथावा आर। है, तू ही मरि जो। है, ओहने बात बजै ए, छै। बजै खसुआ, हमरा तऽ अहाँ देखली तऽ अहाँके कहै लए पड़ै छै ने हम छियै। हम कहलियै, हम छियै, हम छियै, हम छियै, तब किलो कए कऽ भागली लोग से जेना ए, भेटी। उ तऽ डर से नुकायल रहे, तोरा कनिये जोर से कहलको। वएह तऽ। मैं अनचोक में अहाँ ककरो सुनली नहीं है, कनी मुर्दा छियै, भागि गेली। अपना पुआर में लोग एतै कि अपना में अपने एतै? मैं कोन नहि देखै छियै, कतना कहाँ मुर्दा लोग के मारि के राखि देने छै, लोग के टांग ताबे बान्हि कऽ। पंचायती आर नहि ने बैठे तऽ। नहि, खेत में मुलका गारि पढ़ै छलै, एकदम बड हल्ला छै। ए, कनिया अंगना बला में आबि तऽ अहाँ तऽ नहि छलियै चल ने। घर, चल, घरे में नुका रहियै, चल। चल। चल, घरे में नुका अंगना में एलियै केना रहियै। के? बड़ गदा करै छै, इएह सब कारी ई बात देखे करै छै। मुंह में कते हाथ देने रहो जनमैत काल अरे सुन ने, हॉस्पिटल में। ओकरा खेत में मुलका पानि चलि गेलै। तो सब गहूम डूबि गेलै, लाल भए जेतै कहै छियौ, हमरा तऽ अपनो डर भए गेलै। चल घर चल, चल घर, मारि देतौ तोरा। तू तऽ तेहन तेहन काम करै छी, बान्हली नहि पानि के जे ओकरा मे ओते डूबि ओकर गेलै। खराब भए जेतै ने आब अपने। गहूम लाल भए जेतै, ओकर गहूम नहि उपजतै अपने एको एक टा। कट्ठा गहूम दए देबै। अपन सब पानि गड़ि कऽ ओकरे मे चलि गेलै। चलि गेलै की? हे भगवान, आब की बेटा तऽ करतै, सब नहि तेहन होना करतै? चाही चल, ने। देखी पुआरा ढेरी मे रहै नुकायल, कहै छी हँ, एकरा खेत पठा दै छी तऽ मरि नहि जेतै रे। दिन। नहि तऽ ओकरा एक बोरा खाद हे दए दही ने, कहीं छीट ले। चुप न, एतै दुआरि पर पता लै जे तोहर ना कहतै ने तऽ हम सह काटि लेबै। चल चल घर चल, आ डर भेलै कहि कते। लेबै। पंचायती कहलियै बैठे ये, छै। माल जाल के खोलि ले, लए के जाउ। चुप जा। बड़ी कैसे ई हल्ला करै छै, ई पकड़ेतै यहाँ। जनमैत काल धर फड़ाइत रहे हम जन्म। कहिए देख आबी तऽ कतौ हम कहबै खैर छौ काटल, हम काकोर सबके भूर दऽ कऽ चलि गेलहुँ तर दऽ, हम की करबो? हैं, बड खिसिया छी। हाँ, बड़ी तामसा भने छै। ले के 10 दिन आ देते ने सटका सटका टांग हाथ तोड़ के फुले देख, तऽ देख, मन केना शांत केना हेतै। गदह करै छै। भोरे भोर हमर बात काट के जेबै तऽ एहिना हैत अहाँके। ई एहिना अथी हैत। छै मलकाइन लक्ष्मी तऽ छै। तोहर बात नहि काटबै तऽ ककर? तोरा मौसी के बात काटबै? अहाँ से लगनाइए बेकार छै हमरा जो घर जो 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 दूसरे गोड़ा से लग जा जो जो घर भोरे भोर कहली माय एकरा माल जाल खोलि दिअ सुनल के नहि बात हमर देखी बात। कते गेलै नाक मुँह में देखी ने गहूम नहि पटेता देखी कते गेलै नीक है जेना जेना सलाइ हर बारि हर देतै। खट खट हरदम करते ले रहै छै। हर हरी खटखटी बिसा जाइ छै एकरा ए, हमे पट- हम हर हर खटखट बिसै छियै अहाँ दुनू माय बेटा करै छियै कि हम हर हर एकरा खटखट करै पटना मे हम बदलि लेबो जाकऽ छियै? ए भाइ से कते जेना खोसि कऽ सामान छै बदलि लै छै भाइ तेना से करै कते छै खोसि कऽ, कते मुँह में का टांग देना मैं गे मास्क लगा के जे ओहिमे नुकायल रहिती तऽ हम भरि राति ओहीमे रहिती चल चल ओहिमे ओहीमे रहै छ साँप कीड़ा रहै छै ओहिमे कते देह मगर लेलक कुरकुट भूसा तोरा भाइ कांगना आबऽ पड़ै छै ने लेकिन गरम लगै छलै टांग घसिया गेली ओहिमे ये हम आबि कऽ राति के सुतम सुतल तऽ नहि देम हम बुझलियै गरम नहि तऽ लगै मेह लऽ जाकऽ सुतम अपन बात करे लए आबै छै केना के फसिया गेलै हम भरि कऽ ताकै ई छी गुडी छियै कि चालनि छियै कि सूप छियै कि कथी छियै क्या ने गेलियै लड़ के जेबै से हैत ने है देखी ओ ना तऽ भेमिया यऽ आगू माथा जो ने देखिए दुआर पर कोई आलो छै हँ, हल्ला हम नहि तऽ करबै। कहै छी ले आ जाए चुपचाप दू जो दिन। ने। देखिए हम किया जायब? ओतऽ से सीटी मारिया जो ने चल ना इशारा दे दिह मैं भी रस्सी रस चल हाँ चल रसे रस ई बकलेल भी नहियो कहत गदो करैत रहै छै पकड़त एने रह रे। गहूम बड नीक छलै ओकर माय गे एने रह ने गेलै दुआरि पर देखी ने आयल छै कि केना हमहूँ चलि एलियै एना ओहो चलि एलै एना आ कोइ जे दुआरि पर सी I D मे आयल है पंचायती अगर बैठा देलको 3000 टका डन कए देलको तऽ समस्या ए नहि जाओ हैं? तीन गो रैया लिअ अरे भाग गे माय गे अने घुरू नहीं सुनू नहीं हैं? अने सुनू ना बात करै छै कोनो बात पहिले सुनू ने स्थिर से साइड भए जाउ ने लोक समझाइ छै सर होइ छै जा दे चुपचाप तीन आदमी के सब छै चुप नहीं ये लोक से जाके कहि जात मने हिल जात बुझलियै ने तीन गोरा छल एकटा बुढ़बा के देखली एकटा जमनका आयल छल एगो ओकर माय आयल छल तीन गोरा के देखलिए अच्छा गो बाबू डाइ हम तऽ नहि चिन्है छी खेते वाला तीनूटा छी। हाँ, गेटे लग ना गे हम जाइ छियौ बंधन एहिठिना एहि दऽ कऽ हाँ। ओहि दऽ कऽ तू भात लए कऽ टाट के ओ कदन दऽ कऽ दीह हेतै। हमरा कहियो हमर बेटा नहि छै कए दिनसँ गाममे नहि हम कहबै गेल छै हमरे गाम हमर माय के बहुत काम छलै घर और दुआर में काम करे ले गेल छै तोरा नहि होइ छौ कहबै हम ओकर साउस के लए कऽ रामलाला गेल छै धारा हाँ ठीक चल बेमार छलै चल चल हमर चल बेटा छेबो ने करै बाप सारू रुकू हे सुनू ने कहै छी हम देखै छी अहाँ तले साइड कर हम एहि कात दऽ कऽ जेबै माय जेतै अंगना कहबै हमहूँ रामेलाल के ताकै छी हाँ हाँ ओकरे कहबै कि हमरो रामलाल के देख ले हाँ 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 माय के एडिया हमहूँ खतरा ओकरे ताकै छी तोहर एडिया खतरा आब रामलाल के बनि जेतै जतरा जतरा चल, चल चल खेप लेबै आ एक बोरा खाद दै छियै नहि तऽ ओ तेहन डाइ छै जे बाप रे बाप लेकिन गहूम बड नीक छलै ओकर बुझली ने गहूम पानि सँ ओकर खूब एकदम नीक छलै एहि हँ। चल तू हम एहि सीधे जाइ छी भए गेल हँ जो हम एहि देखू देखू तीनू टा के देखू एतऽ रामलाल रे जो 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 जाओ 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 उठ जाओ जाओ चल जाओ देखै छियै तीनू टा देखू सटका ओकरो के हाथ में ने सुन ने तू जा कहियो बहुत बुढ़िया गेल छै रामेलाल के ताकै लए हाँ आ हम आबै छियै ने आ जब कहतै तोरे बेटा पानि ढुकेलकौ तोरा जरिमाना दिअ पड़तौ खादके हमर छत्ती पुरजी खेतके गहूँम हमर गलि गेलै एते पानि ढुका देलकौ तऽ हम की कहबै बक हमर रामलालके डेने डा चलि गेल छै ओकर साउस बेराम छै धरानमे छै बेदरा हमर आइ 15 दिनसँ घरो नहि आयल छै माय हे हमरा झूठ बजल नहि अछि हमरा सही बात कह जात तऽ सुन ने तू कहिया कि जे हँ हमर माय बेमार छै नहि छै घर हम कुछो ने कहब हम कहब मायके पूछि लेब हँ जो हेतै ने तोरा बजे के लूर नहि छौ जो हम कहिया कहबै हमरा माय से साउस के पूछि लेब। पूछू हम नहि कह सकब ओकरा बेटाके था कतऽ पठेना छै बेटाके हम कहि देबै ससुरारि पठा देलियै साउसके लए कऽ धरान गेलियै तोहर गहूँममे पानि केना कऽ देलकौ हमर रामला हे माय अनिए आबैए तीनू टा से हम कहि देलहुँ अहाँ कोनो चलि जाउ अखन 10 मिनट नहि अबै ने तहले कहतै की सुन ने हम जाइ छियै बाँसमे नुका रहबै तब चलि जेतै तब हम अयबै सुनू ने अखन चलि जेबै ने। गरमायल छै अखनी अखन गरमायल यऽ बुझलियै अभी नहिए जाउ आधा एक घंटाके बादे अहाँ अरे अयबै सुन ने ने, रामलाल तऽ भने चलि गेलै ओकरा ठिना हमे छियै बाँसमे नुका रहब कहि किया ने गेलियै बुढ़िया कतऽ पठेने छै बेटाके हम हाँ जाओ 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 बाप रे बाप ओकरो केहन के हिया केल छै कान तऽ लाले लाल नाक लाले लाल भए गेल छै बुढ़ियो के पीट दैतियै हमर घरोवला के पीट दैतियै राम राम भनत चलि गेलै को